मुखिया जी ई की करै छथिन मुखिया जी छोड़त ने मुखिया जी एते जोर से नहीं बाजियो अरे हम भेलिए पंचायत के मुखिया अगर जे कोई सुन जतै से वही आंगन में मुखिया जी आबि गेल है तो सब फाइल लऽ के चलि एतै हाँ, हम मुखिया भेले कि अहाँके से भेलो जे यहाँ एते जोर से नहीं चिचिया नहीं हमर सियान नहि भेलखिन ये मुखिया जी भेलखिन हाँ, अच्छा बात करैया हमरा आंगन भेलखिन अब बैठ छोड़ू ना बैसबे करबै बैसबे करबै एनिया की या देखियौ या देखियौ बैसू बैसू देखियौ देखियौ अपना फंड में से ई चोली सिया के यहाँ के आनि देलहुँ के my के कते सुंदर छै कते सॉफ्ट लगे छै फिर हमें तो बड़ा ही मजा आयते झालर वाला तै में कितैया कितैया हमरा अइला बड्ड शौक झालर वाला ला हमरा मन के बात बुझ झालर वाला निक लागल हाँ कते प्लेन लागे है से देखियौ ना छुई के से तो बड्ड पूरा प्लेन। भोल में छै पूरा भोल में हाँ। अहाँके सुंदर लागत सुंदर लागत जब पहिरबै ना तऽ झालर झुमुर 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 करते सही में झालर झुमुर झुमुर करते ओह इएह तऽ चालि बड खराब मुँह उघारि के राखू ना केना उघारि के रखिए कोई देख ले तऽ की कहतै अरे हम भेलियै मुखिया आँय कोनो अहाँके ससुर भैंसुर नहि छी जे अहाँ मुँह ढकने छी आँय कहलहुँ की चलू ने कोपचामे कोपचामे केहन बात करै छथिन के दाइ के दाइ एक बेर केहन बात बजै है के माय के हम खोपचा में किया जियै अब बुझाक बुझाक आउ न आउ न खोपचे खोपचा में केना हम जियै केहन बात करै छथिन अरे देखियौ देखियौ अरे की सोचि लै छी अहाँ आँय अरे खोपचामे एहि दुआरे अहाँके लऽ जाइ छी कि हम ओतऽ जाके दू पैक पीबै दारू ओ, दू पैक दारू पीथिन हाँ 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 ओए, अहाँके तऽ पता ही है कि बिहार में दारू बंद छै ओ तें ताहि दुआरे दुआरे खुले आम में नहि चाहै छी हम पीयू आ फँसि जाउ ताहि दुआरे खोपचा में हम तऽ कोई औरे बात बुझि गेल छलियै अहाँ कोन बात बुझि गेलियै हम तऽ कोन बात कोन बात बस भऽ गेलै आउ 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 आबू ने आबू ने आबू ने खोपचा आउ मुखिया जी समिति बाबू हाँ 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 अहाँ कथी लए एलियै तऽ जा अयो मुखिया जी आइ। हमहूँ इएह फाइल में छियै देखियौ ने इएह फाइलमे बुझा बुझा मतलब अहाँके कहैके मतलब आँय? ई फाइलमे की करै लए अहाँ एलियै सुन की समिति बाबू के अहाँ बजेने छलियै आँय? समिति बाबू जे कहि रहल छै इएह फाइलमे हमहूँ छियै कथी छियै बाबाजी के बेल हाथ अहाँके गेल हुनको पास गेल छलियै कथी लए छोली फंड ला कहलियै यऽ, एगो ऊ देथिन एगो ई तऽ दूगो भऽ जेतै एक जोड़ा हाँ, बदल बदल के हम पेन्हैत रहब बुझा हैं हमरा रहिते हुए अहाँ समिति बाबू नंग किया चलि गेली हैं जब हम अहाँके गैछे लेलहुँ अरे एक जोड़ा जनैते देलहुँ तैते हम दू जोड़ा दऽ दैतहुँ अहाँ खाली तऽ मानितहुँ ने झूठोमे अहाँ समिति बाबू नंग चलि गेलहुँ कुछ बुझो सुझो नहीं आबैया कुछ हमरा तऽ बुझऽ पते नहि छलै हन हट समिति बाबू हम कहै छी कहलहुँ अहाँ जाउ अखन अहाँके कोनो काज नहि यऽ जाउ केहन बात कहै छै जाउ, मुखिया जाउ, जी जाउ, जाउ, जाउ। मुखिया जी अरे ऑफिस में मिले के छै ऑफिस में नहीं, अरे नहीं। जे अहाँ के फाइल देखबै के हुए अहाँ ऑफिस में आओ जाओ जाओ यौ जाओ। यौ मुखिया जी अरे दुनू अहाँ मुखिया भेलियै हम समिति भेलियै दुनू गोरा मिलके फाइल डील कऽ लेतियै फट देखियै ने ओहि दुनू दिन- गोरा मिल के की बुझै छै हाँ नल ए, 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 नल योजना है यौ जे ओहिमे अहाँ आधा आधी कऽ दियौ बात करैया शौचालय वाला पाइ है से ओहिमे हमरो दऽ दिया हमरो दऽ दिया गेलू कि नहि गेलू तऽ अहाँ अकेले ढकसि देबै तऽ ढकसू फिर जाओ अहाँ ऑफिस में साथ में मिलाओ जाओ फट फट के डांटे छथिन कोनो बात रहैया तऽ फट छट छट कऽ के ओकरा नंग चलि जाइया जब हम छेबे छियै तऽ ककरो नंग किया जाइ छियै बात करै छी आउ आउ कतऽ? खोपचा में आउ खोपचा में हम नहीं जेबन बुझियौ बुझियौ अहाँ की बात समझ गेलियै अहाँ की बात समझ गेलियै अरे खोपचा में हम दू पैक पीबै अहाँ ओतऽ गरम गरम कचरी छानि के देब हम चखना में खेबै ओ बुझलियै? कचरी हाँ, हाँ। खोपचा में आउ, खोपचे में आउ। खोपचा में तोरी बहिनी अपने लोग खोपचा में हमरा पर ध्यान ने है रे रे हरा संग तोरा किया तऽ जरूरी पड़ि गेलौ आँय कना नहि जरूरी पड़त हमरा ओकरा लए जरूरी पड़ि जाइ छै आ खोपचामे जाइ लए हाय रे बाप रे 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 गेला कि नहि गेला ए! नल्ली पकड़ के सोझा जादे नहि की नल्ली पकड़ै लए के बुझले आप की काज हो तोरा की काज छै जातीय बास के हमरा काज यऽ जातीय वासी हाँ बाप रे बाप मन तऽ होइया कपार फोड़ि के मरि जाओ हमरो मन करे कपार फोड़ के हमहूँ मरि जाओ हाँ तऽ मरि जो ना मरि जो कपार फोड़बे हाँ हमही फोड़ै छी हाँ फोड़ बुझे बुझे कहाँ फुटलो कहाँ फुटलो रे नीक से फोड़ी ना ईटा में लगा के फोड़ी ना कस के पहिले अहाँ फोड़ के पहिले ईटा में लगा के, तब हम फोड़ के देखा हम फोड़ के देखा हाँ ईटा में बोले तो हाय देखी हाय देखी हाय देखी ईटा है ना हाय देखी है है देखी देखी तो कहाँ फूटा हम कौन सिखा रहे हैं रे हरा शंख गेला कि नहीं ए हरा संग रे बेहुदा आपको बहीदा है रे रे चोट्टा गेला तो से ए चोटा क्या बुझे रे हम मुखिया है ना रे हम मुखिया है रे तू कहिया से मुखिया भगली तू केला से भगली मुखिया बुझा बुझा अरे पूरा पंचायत में हम वोट मांगलहुँ तो वोट देलक तो ओहिसे जीतलहुँ तब ने मुखिया भेलियै हमहूँ पूरा पंचायत में वोट मांगने चले तब ने हमहूँ जीतल जाए बाप रे रे भाई अब बचा बचा अब बचा मुखिया जी मुखिया जी मुखिया जी छोड़ दे छोड़ दे मार देबै नहीं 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 मार नहीं देबै। जब तक हमर ई पाछा नहीं छोड़त तब तक एकरा छोड़ देबै कहि हो बाबू पाछा छोड़ देबै बाबू कहि दियौ क्रिया ना बाबू क्रिया खो कहि दियौ ना कि पाछा छोड़ देबै अहाँ बाबू क्रिया खो खो बाबू क्रिया से आइ के बाद एबो करबे नहीं आई के बाद हमर पाछा छोड़ देबी ना ओ छोड़ा बाबू क्रिया मैं सब बंद नहीं क्या हुआ शपथ नहीं खेबी तै के मतलब फेर एबे बच बच बाबू क्रिया बाबू क्रिया बाबू क्रिया खेला ना जो गधे जाती जाती है कनिया ताबा लाओ तब तावा? ताबा लाओ तावा लऽ कऽ की करबै? एकरा हम आइ जाति आवासी बनाइए दै छी तावा लेतन तावा ओनाहिते ओंघरायल बिना मजले कथी करथिन तावा लऽ कऽ लाओ माजल नहि ला छन लोक के हम औंठा दै छियै हाँ। तोरा एके बेर हम पंजा मारि दै छियौ पंजा हटा आ ले ले जो जो ठीक है भैया जी जय जी हारा शंख कहाँ के ले प्रणाम मुखिया जी प्रणाम हाँ हाँ खुश रह जो जो आ प्रणाम करे ला आला प्रणाम कहलहुँ की एगो काल मुखिया जी गुड़ रहे मारो भाई अरे तू चलि गेल छल तऽ फेर चलि एलै आँय, अरे भऽ गेलै भऽ गेलै जो जो अखन बादमे तू हमरा ऑफिसमे या तऽ जाय बेर गरम लागल कतौ ता बेर लागि जा कहलक की? काल कनिटा टललै चल चल रे हरा शंख कहाँ करे तऽ गेला कि नहि एतऽ गेला आँय तू कथी ला हमरा अथी केने यहाँ छह? बीच में बुझा ई सरवा पगला गेलै हन आँय? पगला गेलै सनकि गेलै आँय? गोर लागै छी मुखिया जी आशीर्वाद दिया अरे निके रह आशीर्वाद क्या बेर तू लेबे गेलै एतऽ से खाली कोनो काम करे ला चलू कि बाधा ही दऽ दे बाधा दऽ दे चल आ कतऽ? खोपचा में खोपचा में फेर खोपचा मुखिया जी गोर लागै छी मुखिया जी गोरो मुखिया जी भाई। गोर लागै छी। गेलक नहि एतऽ से गेला गेलक नहि रे हैं? बात करैया सीधा रास्ता नहि सीधा रास्ता ए, एकरा ई छोड़बै नहि है एकरा जा तक जेतै ता तक चल चालू कर खोपचा में आओ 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 मुखिया जी प्रणाम मुखिया जी गोरो गोर भाई। लागै जल्दी है ई है। कोन चाल छै रे सनक तनक गेलही पगला तगला गेला हन आय एम्हर की भेलौ दौड़ा आबि गेलौ दौड़ा आबि गेलौ ओ, मुखिया जी जाय के नहि मोन होइ छै मुखिया जी गोर लागै छी रुपै है है तो गेला कर चल कोनो दिमाग के नहीं है चल चल खपचा खपचा में दो पैक मार गया चल आ अच्छा आरो तुरी के अरे तुरी के खोपचा में लोगे मुखिया के एकरा तऽ भई के महा खच्चर या ई एकरा तऽ हम छोड़बै नहि बाप रे देखलियै दर्शक बंधु अखुनका युगमे मुखियामे तऽ जिता दै छै, ओकरा एहन खच्चर ककरो कोइ नहि रहैए। महिलाके खाली काम करत आ मर्दके काम नहि करत कोनो बहाने से हेबाक चाही एखुनका युगमे। आ खुद देख रहल छियै, ब्लॉक रहै किछु रहै, खाली महिला पर ध्यान देलक मगर मर्द पर कोनो ध्यान नहि देलक। से एखुनका युगमे नहि हेबाक चाही, से भऽ रहल छै।